मूर्ति कम्प्लीट छै, लेकिन कृष्ण जी के चेहरा ढकल छनि। ई रातिमे अहाँके देखै लेल भेटत। एखन अहाँके यऽ महादेव। हमर नाम छै सौरभ कुमार ठाकुर। अहाँके यौ? हमर नाम छै केशव झा। अहाँ हमरो नाम छै अरविंद झा। कथी कहै छलियै तू एखन? पन्ना भाजी के सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो। तऽ ई भऽ गेल अहाँके हमर गाँवके चौक, ककरौल चौक। ई अहाँके एकदम व्यवस्था बढ़िआँ छै जे कोइ एता बैसता, चन्दा ई सब दै लए, सब चीज लए। ई जय रे सर भेलै यौ एकरा। ई अहाँके भऽ गेल हमर गाँव ककरौल। मेलामे ई सब अहाँके टेम्पोररी दुकान जे होइ छै, कनिक देर लए लगतै, मतलब 2 दिन लए। ई झूलाके कहै छै जंपिंग वाला झूला, लेकिन हम एकरा उमकै वाला झूला कहै छै। सब अहाँके लाठी पकड़ि लेलक तू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ ये कृष्ण जन्माष्टमी, तऽ सब गोटाके कृष्ण जन्माष्टमीके शुभकामना। कृष्ण भगवान अहाँ सब पर अपन कृपा आशीर्वाद बनेने रहथि। तऽ हमर गाँवमे चौके पर होइ छै जन्माष्टमी। तऽ चलू देखबै छी तैयारी कई तरहसँ चलि रहल छै। रौद अहाँके एकदम करकरा कऽ निकलि गेलैए। किछु दिन पानि भेलै, ओकर बाद फेर रौद अहाँके ओहि स्तर पर छै जाहि स्तर पर नहि हेबाक चाही। चलू तऽ चलै छी चौक पर जन्माष्टमीके तैयारी देखै लए। पहुँच गेलहुँ हेँ चौक पर, देखियौ तैयारी शुरू छै। ई अहाँके भऽ गेल हमर गाँव ककरौल, और ककरौलेमे छै जन्माष्टमी हैया चौक पर। तऽ ककरौल हमर गाँव भऽ गेल। बहुत गोटाके सवालो रहैया तऽ बता देलहुँ हेँ। आब जन्माष्टमीके पूजावला जे छै से देखबै छी। तऽ ई भऽ गेल अहाँके हमर गाँवके चौक, ककरौल चौक। ई अहाँ रहिका से एबै, मतलब जयनगर तरफ से एबै और दरभंगा जेबै, से छै चौक। और हम अहाँ सबके अन्दर लऽ चलै छी। ई जे पंडाल देखै छियै, ई कार्यक्रम अगर होइ छै, जेना जागरण छै रातिमे, तऽ ओहिके व्यवस्था दुआरे ई कयल जा रहल छै। पंडाल ओहिके लागल छै। आइए जन्माष्टमी छै, कृष्ण जी के जन्म आइए छनि। ई ओहिके छै पंडाल। अन्दर जाय पड़तै। जे मूर्तिके काज अखन सब अपन खेला रहल है, एकरा से कोनो मजामे स्कूलमे छुट्टी हेतै ने सबके। देखियौ तहन मूर्तिके चेहरा हेतै ढकल। अरे रुक ने, स्थिर रह। मूर्ति कम्प्लीट छै, लेकिन कृष्ण जी के चेहरा ढकल छनि। ई रातिमे अहाँके देखै लेल भेटत। एखन अहाँके यऽ महादेव, दुर्गा जी, बाँकी यऽ एम्हर कृष्ण जी, राधा। देखियौ सबटा हमरा बुझल नहि है, जानकारीके अभाव है, लेकिन हम बता दै छियै यऽ पूरा चीज अहाँके देखै छियै। चलू आब तैयारी, अखन आइ रातिमे जागरण छै। अखन ई रातिमे जहन जन्म हेतनि कृष्ण जीके तहन ई पर्दा हटायल जेतै, पेपर जे लागल है मुँह पर से हटायल जेतै। आइ इनका सबके स्कूलमे छुट्टी छनि। छुट्टी है ने स्कूलमे यौ? पहिले नाम कहियौ, की सब नाम है? हमर नाम छै सौरभ कुमार ठाकुर। अहाँके यौ? हमर नाम छै केशव झा। अहाँ हमरो नाम छै अरविंद झा। कथी कहै छलियै तू एखन? पन्ना भाजी के सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो। रो तो हैया गप देखियौ कसम के। आब जाउ खेलाओ अहाँ सब, अब साँझ में ब्लॉग कंप्लीट करबै। हैया ई सब अलगे दुनिया। ई अहाँके ककरौल गाँव के चौक और ई पाकड़ गाछ जे छै, देखियौ अखन बस पकड़ै लए एते आदमी बैसल छथिन। ई हरदम किछु ने किछु अहाँके लोक सबके हरदम यूजे होइ छै। इम्हर चन्दा उसलै लए सेहो लोक सब बैसल छथिन। ई स्टेज भऽ गेलै, एते प्रोग्राम हेतै। एतऽ छोट स्टेज छै, लेकिन लोक खूब अबै छै। साँझोके ब्लॉग करब, हम देखा देब जे भीड़ कते रहै छै। अखन तऽ ई भोरका देखा रहल छी। बाप हँ दाब देखियौ अखने सब्सक्राइब करै छलैया। नहि होइ छै, हाथ ऊपर नहि हेबाक छै। डब्लू डब्लू हैया आब एकर ऊपर एलै, एक ककरो दाव ऊपर एलै ने। आ भऽ गेलै कुश्ती, छोड़ि दहक तू सब। खाली झगड़ा नहि कऽ लिअ साँझमे मेला बेरमे। ई केना गति छै? 1 2 3 गिने छै। देखियौ पागल सब अहाँके लाठी पकड़ि लेलक तू। आब कहिया पकड़तै से बहुते भेटल लाठी वाला। ई अहाँके एकदम व्यवस्था बढ़िआँ छै जे कोइ एता बैसता चन्दा ई सब दै लए सब चीज लए। ई एम्हर अहाँके देखियौ होइया बैसै लए, ई बैस कऽ चन्दे लिख रहल छथिन मुखिया जी। देखियौ एकदम बढ़िआँ सब चीज, एकदम तरीका ऑर्गेनाइज जे होइया, कोइ एथिन तऽ बैसथिन, ई सब पूरा व्यवस्था। अहाँके हमर फल तल बिकाए लगलै, कियाकि आइ 90% आदमी व्रतमे रहतै, जन्माष्टमीके व्रत होइ छै। तऽ केरा सेब लऽ कऽ आबि गेला चौकपर बा व्रत खोलै लए। अहूँके व्रत अइ यौ? केला सेब 1 किलो 7टा पीस चढ़ऽ दियौ। 1 किलो चढ़ेने छै ओहि कात, ओहि कात 1 किलो चढ़ेने छै। कम से कम आ बेसी से बेसी तऽ कार्टूने लऽ लिअ। चलू भऽ गेलै। हमर अहाँके दुकान बनि रहल छै। आ ई उमकै वाला झूला जे होइया, ई आब सबठाम लागै छै, लगा देलक, बढ़िआँ कमा लेलक, धियापुता कूदल, देखियौ कूदै छै भोरेसँ। हँ, ई झूलाके कहै छै जम्पिंग वाला झूला, लेकिन हम एकरा उमकै वाला झूला कहै छै। उमकैत रहल धियापुता एहिमे। जरे सँ हैया तऽ भिड़ा कऽ हाथ कतऽ छै? हाथ कतऽ छै? तेँ ने अहाँ सब हमरा दिस तोड़बै छी। हँ, ई तोड़बै आ हम सब भेलै यौ एकरा। कथी हम किछु कहियौ, तोड़ै छै तोड़ै छै, हम तऽ ऊख तोड़ै छियै। एके छमे काटि दै छियै अपन भाईजी। बड़ बड़ छै तेज रे। एक छमे काटियौ ने सबके। नहि नहि, हमहूँ तऽ तोड़ै छियै लोक, हमरा तोड़ै छै, की करबै? काज करा देलक। ककरोल के नाम के ई सब झाँपि दैया। हँ, एकरा कम से कम उजागर रह दियौ। पूरा सामान न चला। हम लागल छी पूरा आगा पूरा मिथिला में एकरा हाईलाइट करे में, लोक सब एकरा झाँपि रहल है, बताउ। ओना नहि रहो। हँ चलू भऽ गेलै, ठीक छै। आ ओ जे झबरल छै ओकरो मार ने तऽ। काटि दियौ कनि ओहिमे तऽ। हँ रौ, तो आ जहन पूजा मे आ। फूल ले तहन बुझेबो हम। चलू। एहि कात नहि ने लिखल छै ककरो। नहि नहि, ठीक छै काज। आब देखै छी। मेला में ई सब अहाँके टेम्पोररी दुकान जे होइ छै, कनिक देर लए लगतै, मतलब 2 दिन लए। देखै छियै, ई सब टेम्पोररी दुकान छै। साँझमे पूरा भरल भेटत, अखन अहाँ खाली भेट रहल है। साँझमे धीरे धीरे सबटा भरि जेतै ई सब। आब हम चलै छी रहिका, हमरा सत्तू पियैके अइ तऽ रहिका चलै छी। सत्तू यौ, चल जाउ। सत्तू सत्तू प्लास्टिक ग्लास, ग्लास प्लास्टिक हमर। आइ तऽ जन्माष्टमी में आधा आदमी व्रते में है। नहीं, हमसब भगवान से बहुत खुश छी, तैं व्रत नहीं करै छी। ए ए ए, कोई हक लगा देने हैत की? अहाँ सब नेबो काटै छी गोल कऽ कऽ? नहि यौ, घरमे लम्बा काटब। रहऽ नहि दियौ, बिया पेटेमे जेतै ने। उठाओ। लम्बा जे अहाँ नेमो काट दिया ना करकरा के। जहर माहौर। घर पर एहन नहि बनै छै, कतबो कोशिश कऽ लेबै। सत्तू के ओरिजिनल छै ने? मिल में ले जाके पिसाना है। ई कै रुपए किलो दै छियै? ओ ई लेबै तऽ अगर किलो है, मान लिअ कोई इएह लेतै तऽ? इएह लेतै तऽ केना देबै? मानि लिअ जे 120 रुपए दऽ देबै। अपन पिसा लिअ। पिसा लिअ। 140 एहि लऽ कऽ बेचै छै जे पिसेलाके बाद सट जाइ छै, पिसाइ लगै छै तऽ 20 रुपआ बढ़ि जाइ छै। आ खाली ई अहाँ लऽ कऽ जाकऽ पिसा लिअ, 120 रुपए दऽ देबै। शुद्ध भेटत। एकदम शुद्ध।